मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। हौ केकरो खासी बकरी सब बिक्री में छ हौ? हौ केकरो खासी? हम कुत्ता नहीं किने छी जे तू बजै छ, तोरा के किनतौ? हट। कुत्ता नाम साथ तू कुत्ता छै की? ई, हे, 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 हे। ससुरा नहीं तर सारम टंगड़ी तोड़ देबै। हम केकरो खासी बकरी सब ए, चुप रह, जमाओ रख। ए, केकर बक हाँ हाँ हाँ, के बकरी के छुछा कर दे। हाँ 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 हाँ, सुनै नी के? हाय हाय हाय, ओना केला पट्टू के उठाबै छियै? नहीं, कहलिए बिक्री में रखने छियै। कैला से? आ की नाम? की नाम? हाँ। है ओना हमरा बकरी के नहीं लाठी लगे हुराठा। नहीं, हुराठी नहीं छी, खाली बिक्री में रखने छियै, बेचबै। आ बकरी पट्टू पोसले छी त बेचबे न करबै ना कल। हाँ। हाँ, ओना केला हुराठी से उठावे जाई। ई खासी के कते दाम रखने छियै? कते दाम रखले छी? 15,000 रुपया। अरे बा, ये एकरा 15,000 हाँ, रुपया? ये ना नहीं बकरा दुखाई थे। ऐ सिटी के 15,000 रुपया। आँख में रतौनी भेल सिटी है कि हमर हे। खासी है? हाँ, बात बात में जे गाड़ी पड़े छी, अहाँ के गाड़ी केला पड़े छी? गाड़ी केला? अहाँ के चीज के हम दाम देब ना। हाय, ये ना के आ ये हुराठी 15,000 रुपया बुझाइए घर घरारी के दाम एहि पर रखने छी अहाँ। तोरा लेबे के छौ त नहीं त जा, नहीं दे सकेला, दिमाग खराब कर। लेबे के त लेबी के, व्यापारी छी त लेब के। अहाँ ओना जे फट देखू त ए ई जे हाय, खास पठरू के नहीं भीड़ हम कह देलिए हाथ तोड़ देबो। बेचे वाला दाम लगाइयो, 10 किलो न गोश है। तू व्यापारी छ त द्वारा 15,000 से 1 रुपया कम नहीं करबो, दोसर तेसर एते त कमो कर देबो। हे, मिला के दिउ न, लेब हम। हां हां, आज जे हमरा से लेबा 15 में आ तू अपने बेचबा 20,000 में, हम नहीं बुझै। अच्छा, ई बकरी के दाम बोलू त। ओ न जे हुराठी जे हुराठी हे, हे, हे। हे, चल। हे, चल। ये जबरदस्ती छी। नहीं, अहाँ के कोनो हम खराब बात कहलिए? कठहर सन के व्यापारी हेबा, कठहर सन व्यापारी के करे। व्यापारी करे छी। कहियो जिंदगी में व्यापारी कैला छा? हे, हमर खानदान है के व्यापारी करैया। तोर पतु तो आन घर बार भेलै। नहीं, नहीं, व्यापारी। दे, बेचे वाला दाम तो बोलू हम खरीदब। अब अहाँ धरखरने जे ओते दाम कहै छी तऽ खराब तो ओते दाम के लायक है ना, आँय? एक बात कहू, एहि खस्सी के दाम हम 7,500 रुपया देब। मुँह देखले छै ना मे? उ सब दिन देखै छी। हाँ तऽ जा फेर देखिया, कनी सफगर कऽ के आबऽ तऽ लिया हमर खस्सी। 7,500 रुपया हम अहाँ के बेसिए दे देली, वैसे बेसी कोई दोसर हाँ, देबो ना करत। बोलै छै से एतबे हम छोड़ दै छी, ना तऽ हम तऽ बोलहु नहि देबो। एना करू ना। हे, एना कथी? सुनू ना, कहै छी 500 रुपया और ओहिमे धऽ दू, 8,000 भेल। हे, कर फुटा भागे से जा। ई 8,200 में देबै? कोबी की नहीं आयल छै? हे तऽ 8,200 रुपया में भंटा की नहीं आयल छै? कहियो बाप जिंदगी में व्यापारी कहियो 8,250 भेल, ऐसे बेसी नहीं देब। भागले के हम कुत्ता के बोले अपना कुत्ता के, आय? हे, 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 गोर, रुकू, रुकू, हम कुत्ता उत्ता के नहीं बजाउ, कुत्ता से तो हमरा डर लगैया। अइली त केहन दशा कैला का, आय? हाँ, ई तब अहाँ के कुत्ता हबे ना, अहाँ से ज्यादा फोफिया हबे। हाँ। सुनू ना, हे, 8,200 रुपया तऽ दैते छलियै, आ 50 रुपया ओहिमे 50 रुपया औरो थेप के दऽ दू। बेसी तू बोलै छ, आय? हे, तऽ ई न, हे, झड़ी हबे। फेरी नै हुराठ। हे, तऽ ई कहै छी पेट झड़ी है तऽ धरे दियौ। कैला दू, हम नहीं देबे, मर जती हमरा देरी पर मर जती। हे, जे 2 रुपया भऽ जायत अहाँके हाँ, तोरा लेखा हमरा 2 रुपया के लोभ नहीं है, बेसी बाजला ना तो हम बेसी अथी नहीं करबो। अच्छा, एक करा, उ छोटका के दाम बोलू। हे, भागा जाए जैसा। अब की अस्ता देवन करो बकरी का, छोटका के बड़का के दाम लइया। दिउ ना। हे, जेबा की की करो, हम बजे कुत्ता के। आ तू। हे, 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 रुको, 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 जाइ छी, जाइ छी। अखने थप्पड़ के खा जेतो हे। 500 औरो आ तू। हे, हे, रुको, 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 हे, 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 आ तू। हे, हे, रुको ना, रुको ना। टेरी मेरी हमरा ले नहीं देखाबे, हम रखले छी सब चीज, हैं? देखै छै ना? मौगी तऽ बड़ी जबरदस्त है, ई तऽ बार बार कुत्ते के नाम लै छै। हे। हे, सुनू ने, ये 8,500। हे, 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 रुको, ये जाइ छी, हे, छोड़ू, छोड़ू। हे, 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 नहीं बजाउ, नहीं बजाउ। आ तू- रुको ना, हे, आखिर ना, स्वागत कराबै छौ। ए, नहीं रुको बजाउ। ना। ए, सुनू ने, कहै छी। हे, हे, रुको ना, हे, तू।